देखियो गाइस हमर मेहंदी लागि चुकल ये। आ चोट लागि गेल देख रहल छी, बचि गेलै नहि बचि गेलै। लेकिन एगो बात कहू न न झाजी के बाइक हुआ अपन आराम से लागल ये। काजू जे हमसब खाइ छियै काजूओ वाला गाछ, काजू छोड़ कोन होइ छै भाई काजू। नमस्कार प्रणाम और हर हर महादेव, फिर से स्वागत है एगो नया ब्लॉग में। तो आइ चलि गेलहुँ हन, जाइ छी झाजी के गाँव छोड़े ला। तब कहिया एबै फेर? शुक्र के के आइए चलि आयब हमरा संगे। मोटो के जाइ छलखुन कही ना आइ आबि जेथिन हमरे संगे। आइ नहि एथिन। आइ नहि एथिन। पूजा काल्हि से स्टार्ट छै ना? परसू से, मने काल्हि बसिए सब चीज होइ छै, फूल तूल काल्हि से लोढ़ेतै। झाजी के घर छोड़ि दै छियै, ताहिके बाद कनिक स्टूडियो पर जायब तऽ सब चीज देखायब, तऽ बनल रहू एहि ब्लॉग में। सुनू ये जाने जाना हम अहाँ के दीवाना, अहाँ सब प्रेम करै छी हमर नै कोनो ठिकाना। सुनू ये जाने मन कहैया हमर मन, अहीं छी हमर दिल के धड़कन। यो झाजी के जे छै से घर पर पहुँच गेलहुँ। झाजी के अंगना में बहुत मस्त मस्त गाछ सब छै, देखै छियै। एतऽसँ जे छै से दूगो गाछ दऽ देबै। कोन कोन गाछ? काजू जे हमसब खाइ छियै काजूओ वाला गाछ, काजू छोड़ कोन होइ छै भाई काजू के गाछ देखियौ, बहुतो छै काजू के गाछ। हुए कटहर छै, आम छै। हमरा ई गुलाब दऽ देब खाली एगो व्हाइट वाला आ पीला वाला, ओ झोड़ा में दऽ देबै। कोन झोड़ा में? आ झाजी के बाइक हुआ अपन आराम से लागल ये। इएह मड़बा में अहाँके अथी भेल छलै उपनयन? ई मड़बा में नहि उपनयन? मड़बा नहि रखै छियै उपनयन हमर। शरीफा देखियौ हैया फलो आबि गेल छै। वो आ नींबू तऽ देखे रहल छियै, मस्त लागल छै। ई देखियौ एगो खेबै तऽ पेट भरि जायत। केरा छै। आइ हमहूँ अनार के गाछ खरीद लै के छै, देखै छियै। लेकिन एगो बात कहू न न न न लेकिन ओ वाला कहाँ छै जे पूरा रेड रेड होइ छै? ओ अलग मतलब अथी भेलै ने, ई अलग भेलै ने। चोट लागि गेल देख रहल छी, बचि गेलै नहि बचि गेलै। झाजी हमरा जाय दिअ। बिल्कुल नहीं, प्लीज प्लीज। मिथिला के गाछ सीख के देखै छियै ई छै केरा के गाछ और कटहल एम्हर पूरा। तऽ इएह छलै झाजीके बाइक अपन स्टार्ट कऽ कऽ देख रहल छै। तऽ बनल रहू आगे तक देखे ला। एखन गर्मी बेसी होइ और पास में कूलर, तऽ की कहै छियै? निकले देखै छियै नजर नजर नहि लगबै। तैयार और निकल रहल छी आब। तऽ आबि गेलहुँ घर और बहुत ज़्यादा थाकि गेल छी, कियाकि गाड़ी बहुत दूर चलेलहुँ। तऽ ई ब्लॉगके एते खत्म करै छी। हमरा बहुत ज़्यादा मजा आयल और एगो नया गाँव घूमैके लेल मिलल। तऽ फेरसँ मिलै छी अहाँ सबसँ कोनो नया वीडियोमे कोनो नया जगह पर। तब तकके लेल हर हर महादेव। जहाँ रहू मस्त रहू स्वस्थ रहू। नहीं नहीं गाइस, सासुर में एना के वीडियो बनै छै सुति के एकदम से थाकि गेलियै। देखियो गाइस हमर मेहंदी लागि चुकल ये। आब काल्हि हम नहा खाइ करब आ परसू से हमर पाबनि स्टार्ट। आब हमरा खाना नहि भेटतै 15 दिन, मीठ मीठ खा कर पड़तै। ताहि लए आइ हम 5 गो समोसा खेबै। गोतमो आबि रहल छै, हमर छोटको भाय आबि रहल ये, मौसी के बेटो आबि रहल ये, तऽ फुल मस्ती। कैगो समोसा खेबी? हमर मौसी के बेटियो सब आबि रहल ये, अन्नू अपन सब आबि रहल ये। अच्छा, और अहाँ सबके ड्यूटी है लाइक शेयर सब्सक्राइब। तऽ खत्म करै छी आइके ब्लॉग। आइके ब्लॉग एते छलै। तब तब जहाँ रहू मस्त रहू स्वस्थ रहू।